अगर आप भी चाहते हैं नीरज एनालिस्ट सेंटर के YouTube channel से सभी कलाकार का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। लक्षण के उंगली पकड़ के कृष्णावती सौस के चरण में गिर के दुआ ला ललके चरण में छुप के लक्षण के उंगली पकड़ के ला के चल दल के कृष्णावती। जहिनी चलैत चलैत कृष्णावती लक्षण के लाक नदी तिलजुगा के भिता पर पहुँचई छई। जाय चलत चलत कृष्णावती जाय जगह पर कारुआ लक्षण के ज्ञान देने रहे वही जगह पर जो पहुंचले लक्षण के एक एक भैया के बात के याद चले ले। आगा से भाभी के घेर लल के भाभी माँ तू घुर के चल जा महापुरा। कृष्णावती कल के बेटा तू अकेले चल जेबो। लक्षण बाबा कल के भाभी माँ माँ से बढ़ के हमरा एहि दुनिया में कुछ नहीं छै। एगो जन्मदाता माँ एगो कारू भैया का बाप मानने रही। जन्म ललिए माय के कोख से गाय के दूध पिया के बेटा के समान पेट लगा के बन खून में सुतल के भैया तो घर से निकल गया हमहूँ घर से जाइ छी के हमरा माँ के टेम से असलान करैतै के माँ के कपड़ा बदल देतै के माँ के बिछवना के देतै के हमरा माँ के एक दाना भोजन देतै के माँ के सुतई के समय माँ के तेल से मालिश करते। भाभी तो घर से जाए हमहूँ घर से जाए छियै के माँ के स्नान करे त के माँ के कपड़ा बदल देतै के माँ के एक कर दाना भोजन देतै के माँ के सुतै के समय में बिछौना करतै। माँ के आदत पड़ल छै जब तक माँ के तेल से मालिश नहीं करे रहता माँ के नींद नहीं आवे। आ जखनी माँ के सेवा नहीं करबो न त माँ के नींद नहीं त माँ के नैना से लोर गिरतै। आ जखनी लोर गिरतै न त कारू भैया के माँ के लोर अंगोर भए के मरलो में पड़ि जेतै। जा तू घुरि के माँ के सेवा करिह। एके शब्द में भाभी घुरि गेलै। लक्षण बाबा चलि गेल के जान ला के भागल बा। विपत्ति में विपत्ति परे हो दया निधि मुनि वशिष्ठ पंडित ज्ञानी सुधि के लगान धरे सीता हरण मरण दशरथ के करम गति तारे सुनाही टरे। जे होनी है वाला छै ओकरा कते टाइल के दे। ओहो में जब मानव के विपैत रहत विपैत में विपैत हानि के मानव के आबै छै। लक्षण के ने अपना ननिहर के रास्ता धरेले नहीं भाभी के गाम के रास्ता धरेले। विपैत में लक्षण जे जान ला के भागले ननिहर के रास्ता छूट गेले भाभी के नहिरा के रास्ता छूट गेले लक्षण के रास्ता कौन धरा गेले अरे मारा खेरा बन जंगल जै जंगल में जिंदा मनुष्य के भोजन बिरजा बाग करे रहे वही जंगल के रहिया लक्षण बाबा के पकड़ा जाए। जाइनी लक्षण बाबा चलैत चलैत वो बिचला जंगल में जे प्रवेश केलकै तो बिरजा बाग रास्ता के ठौर लग के बैसल रहे, मनुष्य के इंतजार करैत रहे जे कखनी एहि रहिया से मनुष्य गुजरते जो वही मनुष्य के जिंदा भोजन सोनिट काट के अघा के पीबै। लक्षण बाबा जी बिरजा बाग के ओहि बिचला घना घोर जंगल में देखे छै। लक्षण बाबा वो चारों कतन जंगल में हियावे लागले जे कोन रास्ता पकड़ लेलिए, एहि जंगल में बिरजा बाग के देख रहल। लक्षण बाबा जे चारों कतन नजर खिरबैये त लक्षण बाबा देखे त खेड़ा बन जंगल के हम चलि एहि जंगल में तो सुने रहिए जिंदा मनुष्य के भोजन करे रे भैया, हमरा ओरे दिन कहने रहे सब जंगल चल जाइए, हम दुनिया से जाए छू ओहि जंगल तू अकेला नहीं जाइए। गे गइल मैं की क्या दली गे, एक तो भैया के हाथ से बच के भाग लियो, दोसर नंबर में तू बिरजा बाग के मुंह में हमरा धकेल दिली। ऐसे बढ़िया भैया के हाथ से जलती तो भैया से भेंटो भै जतिए, समाज से भेंट हेतिए। कते तुमरा भेज दिली जे बिरजा बाग जिंदा हमरा खा जते, आब हमरा के बचत। लक्षण बाबा जी बिरजा बाग के देखल के बिरजा बाग के जे नजर पड़ गेले लक्षण, बिरजा बाग जे लक्षण पूछ उठले, लक्षण बा ठामी उनट के लौट के भागे लागले, गईल के सुमरे लागले। आब के एहि जंगल में हमरा प्राण के बचे। याद आबि गेलै विपैत के भैया तो कह के गेल केहनो काल तोरा घेर लेतो सबके लिए मरि जेबै, तोरा लिए जिंदा रहबो। केहनो काल घेर लेते 3 बेर तू भैया संत के नारा लगे है, तोरा काल के मुँह से हम बचा लेबो। लज्जन बाबा जान ला के भागलो जब भैया संत के नारा लगलो। भैया साधु संत भाई जय नी लक्षण बाबा जे दोसर आवाज मारल के महादेव बाबा उस समय में ध्यान में रहे। मित्र लोग से जे भैया साधु के नारा लागले, महादेव बाबा ध्यान तोड़ के कारू के कल के कारू एक बार तू ध्यान में देखो तो के भैया संत के नारा लगा रहा है। कारू बाबा जे ध्यान में लागले तो देखिए लक्षण के बिरजा बाग खदार रहा। लक्षण बाबा के रीत के देख के कारू बाग के आत्मा भय जब तब में बिरजा बाग लक्षण के पकड़ लेते, कारू बाबा ध्यान के तोड़ दल के काने लागले बैठे। महादेव बाग कल के भक्त क्या तोरा नैना सासू गिरलो। कारू बाग कल के दादाजी आए बच्चन हमर झूठा भए रहल, जय दिना दुनिया से जाय वही दिना भैया लक्षण के कह के आयल दी तोरा केहनो काल घेर ले तो भैया के नारा लगे है, वो काल के मुंह से बचा ले। हमरा ब्याह के बिरजा बाग खदार रहल, हमरा ब्याह के प्राण चल जेतै। आय हमर बच्चन झूठा भए गेलै दादाजी। महादेव आकल के कारू भक्त धैरज बांधा जा तू ब्याह के बचबा पहने। कारू बाकल के आब हम नहीं जाओ, हमरा ब्याह के नजदीक में बिरजा बाग पहुंच गए, जब न तब भैया के पकड़ लेते, लक्षण के भक्षण क्या लेते बिरजा। महादेव बाकल के जा तू गैया बन के जा उड़ के, जब तक तू अपना लक्षण ले नहीं जबा तब तक बिरजा बाग तोरा भै के देह में ना भिड़ते। जा तू भै के बचबा तोरा आज्ञा दै छिया। जय नी महादेव बा लक्षण बाबा के लिए कारू बा के आज्ञा दल के कारू बा गैया बन के उड़ल उड़ल चल दै छै। हाय उड़ले उड़ाल जाय छै बैरोगिया हो, जाय छै बाबा खेरा बन जा। हे गई। आय राखने रही है घर के हे गई गाई। आय राखने रही है सहोदरा हे गैला छा। एक नजारा राखी हो कारू बाबा, आय राखने रही हा सहोदरा हे हो लाछा। घड़ी आई छन जे हे हो आय पल में जुमल बैरोगिया जोगी हे होइया। आय जुमल